अभी देखियौ हम भोला बाबा आबि गेली झिटकोहिया, झिटकोहियाके मन्दिर यऽ। हमरा देखियौ बाहरके नजारा गेट भऽ गेली, मन्दिरके नजारा देखियौ। हम अभी आबि गेल छी अहाँके झिटकोहिया। यहाँ देखियौ झिटकोहियाके मन्दिर, भोला बाबाके ये प्रचलित नहि यऽ। ई पार्क भऽ गेलै, पार भऽ गेलै, इनार भऽ गेल ने। एहिमे पानि भरू आ पूजा करू, पैर धू। इधर अहाँके भऽ गेल गणेश भगवान सब है। तऽ हमर वीडियो एरियाके देखै छै तऽ फॉलो कऽ लेब, चैनल पर सब्सक्राइब कऽ लेब। एना देखियौ, देखबै छी आओर अन्दर जाके। Run. चलू अन्दर देखबै छी। देखियौ अहाँके बजरंग बली भऽ गेल। की करू, एहिमे सब भगवान है ने। आउ घुरैके लेल भऽ गेल। भोला बाबा शिवलिंग। अच्छा, भोला बाबाके शिवलिंग। नाव देखियौ, देखियौ शिवलिंग मेन तऽ भेल ने। देखियौ, चलू उधरो है। गेट तो हो भेल ने, मेन गेट। अच्छा, मेन गेट ई भेल। चलू, आयल छलियै हमसभ अहाँके झिटकोहिया, तऽ सोचलियै घुरि लू। कुटुम्ब जी कहलक मान भऽ गेल। तऽ पेज पर अहाँ सब तऽ फॉलो कऽ लेब, एहन ब्लॉग देखै लेल गाँव घरके, आ चैनल पर सब्सक्राइब कऽ लेब।